जाए रगड़ कऽ के आ चलि गेल हन काज पर से एलहुँ हन आ कथी लए खाना ताना बना के राखल तब अपने हमरा बनबऽ पड़ैया आँय मिलत तब तऽ हम ओकरा हम 10 गो बात कहबै हम। बाप रे, एहनो होइ छै? कामो पसाओ आ सब काम धाम कोन घरमे ने कनि मनि टुटू मेना होइ छै आ से नहि कही कनिए बिगड़ि गेलियै तऽ ओहि अपन फिनक के भागि गेल हन। बाप रे भाई, हम नहि देखलहुँ कनियाके, भरि गाँवमे देखै छी, हमरा एहन कनिया नहि यऽ कतहु नहि। तते बसल यऽ से एते मानदान ओकरा करै छी आ तब हमरा नहि गुदानित रहैए। हैं आ तोहन कचरी छानलहुँ हन, एकरा के बना रहल छै एकदम कच आ बढ़िआँ जते खायब अपन। चोरा पट्टी वाली, ये चोरा पट्टी वाली कनिया। के छी? रे हम छियौ बामा वाली काकी। गे माय, गे माय, अरे तू खाना बनाबै छी रे? तऽ की करियै, मौगिया कतौ चलि गेल हन से नहि जाय। की बजै छी, कनिया कतौ चलि गेल हँ? हो गे बुढ़िया, की कहियौ तोरा, काज पर से एलू ने तऽ खानो नहि बनेने छलै, ओ मोबाइल चलबै छलै तऽ कनिए हम बिगाड़ि देलियै हन, ताहि लए तू चलि गेल कहाँ ने। बुझौ तऽ मर्द पुरुख आबै है काज पर से तऽ आराम करै है, ई तऽ मौगी मेहर के काज है खाना पीना बनाना, आ से हमर पोता खाना बना रहल है। अरे कतऽ चलि गेलौ कनिया, कहि के नहि गेलौ हँ? बाप के हलुआ, कतौ जाबी हमरा ओहिसँ की है, बेन बहुए के हम रहब अपन, एहिसँ नीक झूठे के बहु के रहने हमरा की सुख है? है सब काम धाम करैए पड़ैए तऽ कोन रहने हमरा सुख है? रे छड़ा रे, केहन बात बजै छी रे? हैं, एक तऽ बियाह शादी नहि होइ छलौ, एते मुश्किल से बियाह शादी भेलौ हँ। आँय, मौगी बिक तामस में गेलौ हँ, दिन समय खराब चलै छै, अगर कोनो तरह के बात भऽ जेतौ तऽ कल जाके की करबे? आँय, चूल्हा लग बैसल से दिन कटे वाला हो? जो मौगी के खोजी जो, हम चूल्हा लग। हम कतौ खोजे ला जाइए, मरि जाए कटि जाए ओहिसँ हमरा कोनो रे लेना बौआ रे, देना नहि। एहन बात नहि बात। आँय? शुभ बात, अगर मौगी मर कटि जेतौ तऽ फेर ओकर घर के गार्जियन की कहतौ? तोरे ना फंसैतौ। एतऽ माय नहि हो, बाप नहि हो, एते मुश्किल से बियाह शादी भेलौ आ मौगी के कहै छी मर जाए कटि जाए। ओ हमरा किया फंसायत? हमरा कोन बेच गेल छै कतौ कतौ बेचियो कऽ मरि जेतै तऽ हमरा किया फंसायत? रे बौआ, आँय? माथा स्थिर कर आ जो कनिया के खोजी ग, देखी ग कहाँ गेलो नहि गेलो, जो ताक के लाग जा, हम चूल्हा लग बैसल। ठीक छै, तू कहै छी बुढ़िया तऽ हम जाइ छियै, तखने आबै छी हम। राति बिराति आब कतौ गेलै नहि गेलै तऽ हम कतौ खोजने फिरियै राति के। कान पकड़ै छी, आब जे छै कोनो भोज भात खाय लए नहि जायब। कहो मूड़नके भोज एक दिन खेलहुँ, 9 दिनसँ हगैत हगैत जे छै हँ हमर पिछुआरा जे छै से बानरके मुँह जकाँ देखऽमे लगैए। बाप रे बाप, आब भोज खाय लए जायब? ई के सुतल छै? अरे बा, एहि गाछ तर बिछौन बिछा कऽ। है है, के छ? के छ? काका, हम छियै चोरा पट्टी वाली, चोरा पट्टी वाली छियै हम। मारबै, ई तऽ झुना लालवा के कनिया छै, एहिठाम किया सुतल छै? है, एहिठाम किया सुतल छ? है, गर्मी के समय छै है जे बाहर में गाछ तर जहिना सुतल छ है? काका, हम रुसल छी अपन स्या से, ताहि दुआरे आबि के गाछ तर में सुतल छी। हमर से हमरा 10टा बात कहल, बिखिन बिखिन के बात कहल, हमरा देख नहीं लगता है। आय हमरा मन में दुख नहीं लगैया? आय, ताहि दुआरे हम घर से निकल गेलिए हन। नहीं टोकबे मनसा के, झगड़ा लड़ाई करते कर दियो, हम अते रहबे, गाछे तर में सुतबे, अते नहीं जेबे घुर के घर हम। कह कह, है है कनिया, है एना स्या बहुमे झगड़ा हेतै तऽ लोग रूसि फूलि कऽ चलि एतै, एहि गाछ तर आबि कऽ सुति रहतै? आँय देख कनिया, स्या बहुमे अहिना खटपट कनि मनि होइत रहै छै। हमरे देख लहक, हमरे देखहक, आँय हमरा दुनू प्राणीमे सब दिन झगड़ा होइ छल, सब दिन झगड़ा होइ छल, भरि दिन झगड़ा रहै छल आ रातिके मिलान भऽ जाइ छल आ ओही मिलानमे 9टा बाल बच्चा भऽ गेलै। आँय, 9टा बाल बच्चा भऽ गेलै तऽ हम कहाँ किछो कहलियै? अरे ओहिना होइ छै, जा जा जा, घर जा। हम नहीं जेबै, नहीं जेबै हम। मनसा अपन अकेले मरते जरते जेना मन होते तेना रहते, हम अपन मरब जरब अते रहब। है तोरे हम नहि स्या जेबै। छौ ने, आँय तेना बात बजै छ तऽ मरते जरते? आँय? स्या स्या नहीं है, दुश्मन है हमर, दुश्मन, सबसे बड़का दुश्मन वह है हमर। देख कनि, एते तमसा नहि, कहै छियै ने, बूढ़ पुरान भऽ कऽ कहि रहल छै, जान। हमरा नहीं जाए के है, जा छोड़े सही है। एतऽ फेर मनबै लए तऽ मानि जेबहक, बुझलह ने? आखन नखरा करै छ, नखरा के नहि जेबह तऽ नहि जा। हमरा कथी, हमरा जे कहऽके छल ओ चीज से कहि देलियै हँ। कहता बाप रे बाप, सएह बहुमे झगड़ा हेतै तऽ अहिनामे ने बहुते मौगी जे किछु ने किछु कऽ लै छै। कह मर्दबा तकैत हेतै, तकैत हेतै जे कतऽ गेल हमर कनियाँ, कतऽ गेल। आँय कक्का, हमरा कनिया के देखला? तोरा कनिया के? हाँ। अरे की भेलौ हँ कनिया के? की कहियो कक्का, कनि तू तू महीना भऽ गेलै, ओहि सब लए भागि गेलै हँ। रे बौआ, मौगी के बड़ा मुश्किल से राखऽ पड़ै छै। पहिने वाला जमाना हमर सब वाला नहि छै, आब मॉडर्न जमाना भऽ गेलैया। घरवाली के बड़ा प्यार दुलार से राखऽ पड़ै छै। की कहियो काका, हम काम पर से आबलियै, से ई मोबाइल चलबै छलै ने, तऽ ओहि लए कनि बिगड़ि देलियै, ताहि लए फाड़ि भऽ गेलै। आ खाना कथी लए बनायत? रे आइ काल्हि जे छै ने, हँ, घरोवला से बेसी पियरगर भऽ गेलैए मौगी सबके लेल मोबाइल। तऽ ताहि लऽ कऽ कहलियौ ओते डाँटल नहि करही, कतहु किछु कऽ लेतौ तऽ सरबा बड़ा मुश्किलसँ शादी बियाह भेलौ, कतऽ दोसर बियाह हेतौ। काका, ई की बाजै छौ? हम मोबाइल देखनाइ मना नहि करै छी, हम काम धाम कऽ लेतै तब देखू अपन। अच्छा, निचैन से। सुन, ओहि गाछ नहि छौ हाँ, हाँ। चबूतरा वाला? हाँ। ओहिठाम तोहर घरवाली सुतल छौ, सुतल छौ, जो मना। ओतै सुतल छै? हाँ, मना कऽ लऽ जइहे, नहि तऽ किछु कऽ लेतौ तऽ फेर जे सरबा बियाह नहि तो। जो। ठीके कहै छै काका, जाइ छै, मना लै छियै एकरा, केनाहु तो मना के। कहलकै जे छौड़ा गेलै हँ अपना मौगी के खोजेला, कखन अयतै नहि अयतै कोनो था पता नहि छै। कढ़ी बनल छै, कढ़ी धो लै छी आ ले जाइ छी अपना अङ्गनामे। ओना आबैमे ओकरा बहुते लेट लगतै। कहाँ खोजतै मौगीके? आँय, कहाँ गेलै नहि गेलै कोनो पता है? आ ओनाहु हमर पुतहु हमरा मारि पीटके भगा देले हँ, कहलकै आइ तोर खाना ताना नहि बनतौ, आइ खइहे ओन्हिए। देखै छियै, आरो कुछो तऽ नहि है। ई तऽ दालि है, दालि कथी करबै? गे कथी है? गे माय, गे माय, भातो है आ करियो है। ऐसे पहिले जे ओ छौड़ा आबै, एकरा लऽ जाइ छी आ अपना यहाँ चोरा के खा लेबै कढ़ी भात आ आराम से सुति रहबै, कोइ देखबो नहि करतै। चोरा के लऽ जाइ छी, अगर कोइ देख लेतै तऽ ढंढोरा पीट देतै, कहतै बमा वाली बुढ़िया फन्ना यहाँ से चोरा के खाना पीना लेलक। ऐसे पहिले हम देखिए देखिए, हम कहाँ कहाँ खोजै छलियै, टोला सब टोटल भाँज लगेलियै, से एतऽ आबि के सुतल छै। हमरा घंटी काका कहलकै तें ने तें हम एतऽ तक पहुँच गेलियै। ये उठू ने। चल जा हमरा लसी। कते हमरा बुढ़बा कहै छला से ने घंटी का हैं, कोन घरमे ने कनी मनी कए के किछु होइ छै, आ ताहि लए अहाँ एतऽ आबि के रुसल छियै। कनी मनी आँय काज पर से एलियै, पता नहि की आँखि देखै आयल छलियै, नहि आयल छलियै हन। अबिते मात्र हमरा हत्ते बात हत्ते बात सुनेलहुँ हन, ओहो मोबाइल के खातिर। आइ काल्हि के दुनिया में के नहि मोबाइल देखै छै? आँय, हर हमेशा मौगी से मोबाइल लऽ कऽ रहै है। हम कनी देख लेली तऽ हमरा एते बात कहलियै अहाँ। एहि दुआरे हम कहलहुँ, कनि हमहूँ तऽ थाकल थुकल छलियै। आँय, मोबाइल देखनाइ अहाँके मना किया करब? काम धाम कऽ लिअ आ नीचेसँ हम मोबाइल देखैत रहू, ओहि लए हम किया मना करब अहाँके? आँय? अच्छा, निचेन से मोबाइल देखी, दोसर मन से काज पर से अबै तऽ अपन घर वाला लए कुछ न कुछ लऽ कऽ अबै है। हाँ, कि देबै कनिया के, देख कऽ खुश होतै, खायत पियत ग। अहाँ तऽ कुछ लऽ कऽ नहि अबै छी, लऽ कऽ अबै छी तऽ बस गुस्सा लऽ कऽ अबै छी आओर 10 गो बात सुनाबै छी हमरा। अहाँ की कहिया कहलियै से कोनो सामान हम अहाँके नहि आनि देब, से कहू। हम आँय? नहि जेबै घरे। चल चल, की हेतै? कैला से करही आ भात बनेने छी, प्रेम से खायब। अहाँ बनौलियै? हँ, की कहू। अहाँ बनौलियै? हँ, बनेने छी। सही में कढ़ी चावल बनौलियै? हँ, सहिए में कहै छी। तै सकी हम नहि जेबै, तैयो नहि हम जेबै। हाँ, तैयो नहि हम जेबै। हे, चल चल चल, हे हे हे, नु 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 नु, चल चल चल, भगले। हे, चल चल ने, उठू ने, अनाइते हो जा, नहीं बिगड़ा बात, चलू। भागो भाग। देखा देखा। बड़ जोर खसो। आउ ने, आउ ने, ए, चल ने, उठू, नु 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 नु, उठू उठू। मर जा उम्हर, उम्हर जा। झंट हम कर। फेर हमरे गारि दै छियै अहाँ, जे कहबै से हम करब अहाँके सेवा, ताहिमे कमी कोनो चीज नहि करब। सही में? हँ, सही में करब। तऽ सब दिन खाना बनेबै? हँ, सब दिन अहाँके हम बनाब, एक टाइम बना देब। एक टाइम? हँ। अच्छा ठीक छै, हम भोर के बना लेबै, राति के अहाँ बना देबै। ठीक छै तऽ चल। लेकिन खाय ला कुछ होइया ना? हो छै खाय ला, कढ़ी आ भात बनेने छी, प्रेम से खायब। कढ़ी भात? हँ। हाँ ठीक छी, ठीक छी। हाँ गेदा गेदा, अब एना रोज रहल करबै, मन से रोज रोज खाना बनेतै, कते नीक के कते प्यार से बनबै ला गेलै हन। अच्छा चलू चल। हैया चप्पल पेन। हाँ आब नहीं ना बात कभी मोबाइल नहीं देखबै नहीं ना? नहीं नहीं कहब अहाँके बात। पक्का ना? पक्का नहीं कहब अहाँ। मैं एते किया अहाँ पीने के जाइ छी, कनी कनी होइ। अहाँ किया हमरा बात कहै छी, हमरा तेख लागि जाइयो। हाँ एते- हमरा बुरा लगैया अहाँ कोनो भी बात कहै छी तऽ। अच्छा आब नहीं कहब ई पक्का तेख ना? नहीं, हाँ पक्का नहीं कहब। चल अहाँके बाबू क्रिया? बाबू क्रिया कहै छी, नहीं कहब अहाँके आब कोनो बात। तऽ ठीक छै चलू। हाँ आब कोनो बात कहबै तऽ तेख लागत हमरा, तऽ हम चलि आब नहीं रहियै, कहि दै छी। देख, हाँ। देख, देख, देख। आइ तक भाई हम एते बात कहिते नहि छलहुँ आ कनी कनी कहि देलहुँ तै अपने गेलियै। अच्छा ठीक छै, खाय ला छै ना? हँ छै खाय ला, चलू ने। ठीक छै तऽ चलू। चलू चलू। दोतिया पुतौआ कहि के तू कहली कि बुढ़िया के खाना पीना बंद कऽ देबै, बुढ़िया भुखले रहतै। गे धोतिया दिमाग से काम करे, दिमाग से जब भुखले हम कैला रहब? आँय तू ना हमरा मार के भगा देले। देख खा रहे के कढ़ी भात, बड़ा स्वादिष्ट कढ़ी भात बनले, बड़ा स्वादिष्ट। बमा वाली कहलिया जे सुनलियै जे पुतोहु तोरा घरसँ मारि कऽ भगा देलकऽ। आँय भगा देलकऽ तऽ ई कढ़ी आ भात कतऽसँ खा रहल छै? कतऽसँ खेबै, दाता दिनकर देलकै, दाता दिनकर। बुझलखिन कि नहि? हिनका कोनो काम काज नहि छनि? आँय? नहि नहि हम अंगने छुछुआयल घुरै छथिन। आँय ठंडो के महीना में कम से कम घर में जाके सुतिन पड़तिन गन, कैला हुलकल घुरै छथिन। आँय अरे भाइ, केहन दिनकर दीनानाथ छै आँय जे एकरा जे छै से कढ़ी आ भात देलकैया खाय लए, कढ़ी आ भात देलकै खाय लए। अरे हमरा किया खराप लागत, हम तऽ देखलियै जे सुनलियै से कहलियै, बुझल ने कि केहन दिनकर दीनानाथ छलैया जे तोरा कढ़ी आ भात देलकौ खाय लए। कैला आइ बेटा पुतहु ने मारि के भगा देलकै, गाँव घर के लोग मरि गेल है। आइ अरे गाँव घर के लोग देलकै या खाय ला, एहन नहीं है बेटा पुतहु ने निर्दय भऽ गेलै, गाँव घर के लोग किया देतै? हाँ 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 किया नहि खिएतऽ, किया नहि खिएतऽ, ओहिमे तोरा नहि खिएतऽ? ऐं तोरा नहि खिएतऽ? ए खा न, कथी मुँह तकै है छह? जाथिन ना, जाथिन ना, ठंडा के मौसम में जाके सुतिन गना घर में तऽ कहती हुलक बनल रहे तऽ हुलकी मार के देखै छथिन, आइ नजर लगाबै छथिन। नजर लगबै छियै, नजर लगबै छियै, खाना खाना होइ छ? ऐं तऽ खायब नहि। अरे खायब कोइ नहि। देने नहि कोना हेता। हिनकर कमाइ खाइ छी, अरे हिनका छछार फटै कोइ छनि। देने नहि हेता, कतौसँ चोराइए कऽ अनने हेबा। ए, हँ चोराइए चोरा कऽ के अनने नाम हेबा। कहथिन तऽ हम 100 गार पड़बन, हिनका बेटा पुतहु के उसरन डा कऽ देबन चोरी के नाम जे लेथिन तऽ। बजर खसुआ बुढ़वा बुढ़ौरा कहीं के अंगने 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 हुलकर गुरैया, हम कतौ से ला आँय हमरा पेट भरे से मतलब है। तोरी बहिन दखान एक लोहिया कढ़ी बनेने छलियै से कनिए छै आ के लऽ गेल हन से नहि कहै। आयो सही में निशान तऽ भरि लोहिया के छै, एके मिसिया में लोहिया में छै। भरि लोहिया बनेने छलियै से कनिए छै। कहाँ गेलै कढ़ी तऽ? की कहू, मम्मा वाली कहलकै हम बना दै छी आ से बन ई छेबे नहि करै अंगना में। बम्मा वाली बुढ़िया कहला कि हम बना दै छियौ। हाँ गे दैया गे दैया, बाप रे बाप, बात किछु हजम नहि भेल ये। ओ अपना घर में एकटा टहल करला चाहबे करे अपन पुतोह के, और अहाँ के कहलक कि हम बना दै छियौ। तऽ ओ की कहलकै हम बना दै छी, अहाँ कनिया के खोजने आउ। आ भातो कहाँ छै? कहाँ छै भात? भातो नहि छै एहि सबमे, एतै रखने छियै झाँपि के, से भातो लऽ कऽ पार भऽ गेलै। नहि भात है नहि कढ़ी है, दुनू के दुनू गायब छै। आँय के लऽ कऽ गेलै? लऽ कऽ के जेतै, लऽ कऽ के जेतै? ई अरे ओ बमा वाली छै ने, बमा वाली, हाँ तकरा देखलियै उम्हरसँ अबै छलहुँ हँ तऽ देखलियै आरामसँ चौकी पर बैस कऽ अच्छा। भात आ कढ़ी खाइत। बुझियौ अरे बही भगवान, इएह सब होइ छै है। आ ते पुतोहु नहि दै छै तऽ दोसर घरमे से चोरा चोरा खाइ छै। अरे हैं? रे झुनालाल, हमरा देख कऽ बौआ बड़ा आश्चर्य भेल कि एकरा तऽ पुतोहु घरसँ निकालि देने छै। आँय तऽ ई के गरमे गरमे कढ़ी भात ओकरा दऽ देलकै खाइ लए तऽ पुछलियै कि के देलक आँय ई गरमे गरमे कढ़ी आ भात तऽ कहलकै कि गाममे देनाइ वलाके कमी छै कोइ देने छै। अरे कोई नहीं देलकै या, हमरा घर से चोरा के लगल कढ़ी आ भात। हाँ हमरा घर से तोरा हमर घर से? से बना के रखने छलै से बुढ़िया चोरा के लग चलि गेलै या। हैं? हम ही बना के रखने छलियै काका हो की कहियो कढ़ी आ भात हम बना के रखने छलियै। देख देख तें हम कहियै तें कहियै हम। चलू ने तऽ मुँह की ताकै छी? ई कतऽसँ अनलकै? हम कहबो केलियै, हम कहबो केलियै। छोड़बै कोइ नहि देने लेकिन, नहि हेतै। छोड़बै छोड़बै नहि। नहि, चलू तऽ। जा, ठीक छै फ्रीए ने आबै छै। ई है? बाबा वाली के की बुझाइ बाप रे बाप एहने की भऽ रहल बुझाइ छै। एकरा कहाँ है गे दैया अभी गे दूरी के दैया देखा, देखा। दोसर के कैल धैल खाय तऽ बड़ा मन लगै इएह करै छियै बुढ़ी। आँय है? बुझियौ। चोरा के लेलहुँ। सबटा करही तऽ इएह उझल के लऽ आयल है। कनिया हम तऽ कहले तू रुस के भागि गेल ह तऽ आयल हो के नाही? एना तऽ घर वाला घर वाले में लड़ाई होइत रहै छै, एकर मतलब कथी हम छोड़ के चलि जेबै आ सबटा संपत्ति दिया धरे लेतै ताहि दुआरे? आँय कनिया केहन बात बजै छ? हम कैला कहबो कि हमरा तू लिख दे जमीन जत्था, हमरा कोन जरूरी है? देखलिए कढ़ी आ भात देखलिए तऽ हमरा मोन कैला खाय के, ताहि दुआरे लिए लियो। एना किया बजै ताहि छ? दुआरे चोरा के लऽ एलखिन हन, आ चोरा के लऽ एलखिन हन। आँय झुना ललबा तऽ केने छलै हन, लऽ जाइ छी उठा के एकर बहुतै तऽ नहिये ने। देखली गे बकी देखली है अखन तऽ बच्चा करिए लऽ गेलो घर से उठा के है और सब पे तऽ बच्चा छोड़िए देलको हन अना तऽ बच्चा जमीन दफिया ले तू आ सही लिखा बात तऽ कहै बच्चा छी। रे बौआ रे एहन बात नहि केहन बाजू। बात कर छै? ये जमीन जत्था से हमरा लोभ नहीं है। हमर पुतहु हमरा गैर बात देलकै ना, कहलकै तोर खाना बंद कर देबो बुढ़िया, ताहि दुआरे कहलियै कि राति में धन्य। भुखले केना रहब? एहन एहन बुढ़िया के एहन एहन बुढ़िया के एहने करतै, लोल दगतै पुतोह, ले, ले, ले। लोल दगतै बड़ ई लग। भागो जा की हम चलू चलू कैलू हमरा अपना अंगना में से सुखे। लोल झरका देबै हम चैला लऽ कऽ से। हाँ खोरनट लऽ कऽ लोले के दागि देबै। कह तऽ केहन लोक होइ छै my गे my. घर वाला घर वाले में कनि झगड़ा की भेलै सब्सक्राइबर बाबू कहियो? आँय आ बीच में आबि कऽ दोसर दोसर कोई फायदा उठा लेलकै यऽ, एहनो करे के चाहिए? अरे पति पत्नी में केकरा लड़ाई नहीं होइ छै, एकर मतलब की दोसर मौका के फायदा तऽ उठबै ला। लेकिन एहिमे गलती हमरे सबके छै, जब अहाँ आपस में लड़बै तऽ एहने बीच में दोसर कोई आबि कऽ फायदा उठा लेत। ताहि दुआरे कहै छी आपस में कखनो नहि लड़ू आ दोसर के मौका के फायदा उठाबे के कखनो चांसे नहीं दू।